गोर लगै छी सब गोटेके। हम छी कल्पना झा। आइ हम अपने लोकनिक बीच सामा खेलेनाइ जखन शुरू होइए तखनसँ लऽ कऽ आओर सामा जे लास्ट जे होइ छनि, हुनकर लास्ट दिन जे होइ छनि सामाके, तऽ केना केना सामा खेलेनाइ शुरू होइए आओर केना केना लास्ट दिन हुनकर विदाइ होइ छनि, एहि सभटाके बारेमे हम एक एक लाइन गीत बतेबाक, सभ विधक एक एकटा दू दू टा लाइन बतेबाक प्रयास करब आओर हुनकर पूरा विधान बतेबाक हम प्रयास करब। अपने लोकनिके माफ करब, जे पुरान लोक छी से सब तऽ तिनका सबके तऽ सबटा बुझले अछि, आओर जे नव नव बच्चा सब छथिन जिनका सबके सामाके बारेमे बहुत बच्चा सबके नहि बुझल छनि जे सामा की छथिन, सामा केहन केना खेलायल जाइ छै, ताहि दुआरे हम सामाके कथा सेहो कहलहुँ हेँ। आ आब हम जे छै से सामा केना खेलायल जाइए, शुरू केना कयल जाइए आर लास्ट केना होइए, ई सभटा बतबैके कोशिश कऽ रहल छी। जाहि दिन सामाके हमसभ खरने दिन शुरू करै छलियैए, तऽ जाहि दिन शुरू होइ छलै सामा खेलेनाइ, माटिके जे छै से चिकनी माटि जे छै से जगह आनिकऽ आ ओहि माटिके बढ़िआँसँ सानिकऽ तखन सामा बनायल जाइ छलैए। सामा जे छै से सामा चकेबा, राजहंस, कचबचिया, सतभैया, चुगला, वृन्दावन, ई सभटा जे छै से माटिसँ बनायल जाइ छलैए। गाम घरमे तऽ कोनो असुविधा माटिके आ खढ़के आ सोनके रहिते नहि छलैए, तऽ लोक आसानीसँ जे छै से खूब उत्साहसँ सामा बनेलहुँ। सामा बना कऽ एकटा लाल चङ्गेरामे सामाके राखि देल गेल, रौदमे सुखा देल गेल। आर ओही दिनसँ जाहि दिन शुरू होइ छलै सामा, ताहि दिन गोसाउनि ब्राह्मणके गीत गाबि कऽ, जिनकर जे कुलदेवता छथिन तिनकर कुलदेवताके गीत गाबि कऽ से सामा खेलायल जाइ छलैए। तकर बाद सामा खेलाइ लए जाइ छलियैए हमसभ, या एखनो जे केओ खेलाइत हथिन से एही प्रकारे खेलाइत हथिन। जँ सामा जहन खेलाइ लए विदा होइ भेल जाइ छलैए, गोसाउनि ब्राह्मण गीत सब तऽ भऽ गेलै, सामाके गीत सब भऽ गेलै, तकर बाद जहन निकललहुँ तऽ ओ चङ्गेरामे जे रहै छलखिन हेँ तऽ हुनका लऽ मतलब जे छै से एक गोटे हुनका लेलक हाथमे आ सब गोटे सङ्गी सहेली सब जे सब रहै छलखिन हेँ आस पड़ोस सब सङ्गे खेलाइ छलियै। तऽ ओहि कालमे कि गीत होइ छलै एकटा, डाला लऽ बाहर भेली बहिनो से बड़की बहिनो, बहिनो से छोटकी बहिनो, बड़का भैया लेल डाला छीन सुनू राम सजनी। तऽ ई गीत गबैत जे छै से विदा भेलहुँ। तकर बाद खेतमे गेलहुँ। ओहिठाम गेलाके बाद जे छै से सामा फेरल जाइ छलैए, तऽ सामा फेरैके गीत होइ छलैए, फेरो फेरो से सामे डाला, फेरो फेरो चकेबे डाला, साम चके साम चके अइहा हे अइहा हे, जोतला खेतमे बैसिहा हे बैसिहा हे, सब रंग पटिया ओ छबिहा हे ओ छबिहा हे, ओहि पटिया पर कै कै जना कै कै जना, छोटे बड़े नवो जना नवो जना, नवो जना के खीर पूरी खीर पूरी, हमरा सब भैया के सोना छुरी सोना छुरी। ई एकटा सामा फेरै कालक होइ छलैए। तकर बाद होइ छलैए, सामा खेल गेलियै माइ हे ओहि नदियाके पार हे, फूटि गेलै सामा चकेबा डलबा गेल भसियाइ हे, कानऽ लगली खीजऽ लगली अपन बहिनो हमार हे। एनाही कऽ कऽ से फेर ओहिठामक ई गीत होइ छलैए। फेर जहन सामा खेला कऽ आबै छलियैए तहन बटगबनी गबै छलियैए। बटगबनी एहि समयमे बटगबनिए होइ छै, तऽ बटगबनीमे विद्यापतिके गीत सब होइ छलैए। कुञ्ज भवनसँ निकसल रे रोकल गिरधारी, छोड़ू कन्हैया मोर आँचर रे, फाटत नव साड़ी। एहि तरहे जे छै से 8 9 दिन सामा खेलायल जाइ छलैए। अच्छा, जाहि दिन देवोत्थान एकादशी होइ छलै ताहि दिनसँ फेर सामाके राङ्गल ढोरल जाइ छलनि हेँ, आ एखनो राङ्गल ढोरल जाइत हेतनि। आओर हुनका जे छै से ओहि दिनसँ हुनकर विदाइके गीत समदाउन गेनाइ शुरू भऽ जाइ छलैए। लास्ट दिन जहन पूर्णिमाके दिन से सामा, कार्तिकके पूर्णिमाके दिन सामा भसायल जाइ छनि, तऽ ओहिना हमहूँसभ भसबै छलियै सामाके। केओ केओ खेतमे भसबै छलखिन हेँ, आ जे केओ केओ तऽ बिल्कुल डोली कहार सभटा बना कऽ तहन करै छलखिन हेँ। तऽ ओहि सामाके जे छै से जहिना बेटीके विदाइ कालमे एगो दूगो पौती होइ छलनि हेँ, ओहिमे एगोमे चाउर, एगोमे दालि, एगोमे मतलब की कहै छै तरकारी, चूड़ा दही दऽ कऽ हुनका जे छै से मुँह मिठायल जाइ छलनि, हुनका खोँइछ देल जाइ छलनि हेँ, हुनकर समदाउन गायल जाइ छलनि हेँ। तऽ समदाउन जे हमसभ गबै छलियै सामा कालमे, कनिक हम सुना दै छी, बड़की टा वीडियो भऽ जायत ताहि दुआरे हम बहुत शॉर्टमे कहि रहल छी। तऽ ई सामाके जे भसबै कालक जे समदाउन कहै छलियै हमसभ से कहै छी, जरूर नीक लागत, अपने सब जरूर सुनब। कथी लए लए कार्तिक मास, सामा लेखेबै ऋण भेल किन काके कानबे, गंगा धार बही गेल किन कानबे हिल कोर, किन काके कानबे, जोरो धोती भीजी गेल किन काके छतिया कठोर, बाबा आमा के कानबे, गंगा धार बही गेल बाबा कानबे हिल कोर, भैया के कानबे, जोड़ो धोती भीजी गेल भौजो के छतिया कठोर। एहि तरहे हुनकर विदाइ गीत गाबि कऽ फेर भाय सबके फाँफड़ भरल जाइ छलनि हेँ। गुड़ चूड़ा ठकुआ ईसब मिठाइ ईसब दऽ कऽ भायके, भाय जे छै से ठेहुन लगा कऽ सामाके फोड़ै छलखिन हेँ, आ ओकर बाद भायके जे छै से फाँफड़ भरल जाइ छलनि हेँ। भायके बहिन सब खूब आशीर्वाद दै छलखिन हेँ, छोटके छोट भायके आशीर्वाद आओर मतलब की कहै छै पैघ भायके शुभकामना। एहि तरहे जे छै से सामाके खेल खेल होइ छलै। ओहि दिन एहि तरहे हुनकर खेलके समाप्ति होइ छलै। ई एकटा अपना ओहिठामक एकटा बहुत पैघ मानल जाइ छै इस भाय बहिनके पाबनि। तऽ इएह छल सामाके विधि विधान। जँ नीक लागए तऽ जरूर सुनब आओर लाइक, शेयर आओर सब्सक्राइब करब। धन्यवाद।